थरिला भारतर राजधानी। विस्फोरण रे हुलस्थुल होइकला दिल्ली। छिनछतर होइगला सबकिछि। जलिगले अनेक लोक। देशर राजधानी नुआ दिल्ली रे बड़ धरणर विस्फोरण। दिल्लीर ऐतिहासिक लालकिला निकट रे शक्तिशाली विस्फोरण होइछि। विस्फोरण रे 8 जनक मृत्यु होइतबा बेले अनेक आहत होइछथि। विस्फोरण रे आहतंकु मेडिकल रे भर्ती करा दैछि। विस्फोरण परे आखपाख अंचल रे आतंकी खेली जाइछि। निकट रे थिबा दुकान गुड़िकर कबाट एवं झरका भांगी जाइछि। विस्फोरणर प्रकृत कारण एपर्यंत स्पष्ट होई नहीं। दिल्ली पुलिस एवं बोमा निष्क्रियकारी दल घटनास्थल में पहुंची तदंत जारी रखिछथि। सेपटे एनएसजी और एनआई टीम मध्य घटनास्थल में पहुंची तदंत करुछि। सुरक्षा व्यवस्था को सतर्क करा जाइछि। मेट्रो स्टेशन रो गेट नंबर 1 रे विस्फोरण घटिथिला। 10टी दमकल बाहिनी घटनास्थल में पहुंची निया को आयत्त करथिले। लालकिला मेट्रो स्टेशन निकट रे एही बड़ धरणर विस्फोरण परे दिल्ली रे हाई अलर्ट जारी करा जाइछि। अधिकारी अनुसार लालकिला निकट रे छिड़ा होइतिबा एक कार रे विस्फोरण परे अनेक गाड़ी रे निया लागि जाइथिला। एथिरे 8 जनक जीवन जाइतिबा बेले अनेक लोक आहत हेबार आशंका करा जाउछि। जणे अधिकारी कहिसथि जे दिल्ली अग्निशम सेवा को लालकिला मेट्रो स्टेशन निकट रे विस्फोरण होइतिबार खबर मिलिथिला। से आउर मध्य कहिसथि जे निकट रे पार्किंग होइतिबा जानगुड़िक मध्य प्रभावित होइछि। विस्फोरण परे दिल्ली एवं मुंबई रे हाई अलर्ट जारी करा जाइछि। ब्यूरो रिपोर्ट दूरवार्ता न्यूज।